पंचायती राज में हर पंचायत में एकटा ग्राम कचहरी है। आ ई बात और है कि कोनो कोनो पंचायत में खाली भवन बनकर रखल है आ तो कोनो कोनो पंचायत में ओहि पर कार्यो होय। तेनाही एगो पंचायत में सरपंच साहब ओहिठाम के सजग रहे तो ओहिमे काम होय, पंचायत उंचायत होय। आ वही बगल में मोहल्ला में जैसे एकटा अधेड़ उम्र के महिला जकरा जैसे बेटा पुतोहु से रोज झगड़ा होय, खाइ पिए ला विभिन्न प्रकार के समस्या के लऽ कऽ होइते रहे, अहाँ बुझिते छी। तऽ सब दिन झगड़ा होय तऽ ओकरा अड़ोसिया पड़ोसिया सब कहलकै हे सब दिन झगड़ा करै छै से एहिसँ बढ़िआँ कचहरीमे जाकऽ एगो आवेदन देबी से नहि हेतौ। तऽ कहलकै हे हमरा लिखल पड़ल उएह सब हम केना कऽ देबै। लोकसब कहलकै कोनो बात नहि, जो ने सरपञ्च साहेबके वएह सबटा करा देतौ। गेलै सरपञ्च साहेब सबटा बात सुनलकै, सब जे है से करा देलकै आ कहलकै सोम दिन अबिहे। सोम दिन जे है से के तारीख देलकै आ सोम दिन जे है से ओकरा बेटा पुतोहु सबके जानकारी देलकै जे है से तोहूँ सब हाजिर हो आ ओहिपर कार्रवाइ हेतै। आब ई बातके जानकारी जे ओकरा बेटा पुतोहुके भेल तऽ अपना तरफसँ जे है से गुट उठियाबऽ लागल। तऽ ओकरा बगलेमे वकीलके घर रहै कनि हटिकऽ, तऽ ओकरा सिखौलक अपना हिसाबसँ जे है से हमरा दिसन से बजबै कहबै ओकरो गलती है से सब। आ ग्राम कचहरीमे वार्ड पंचके सेहो जरूरत होइ तऽ ओकरो जे है से अपना हिसाबसँ ई जे है से मिलौलक जे हमरा एहि तरफसँ बाजब। ठीक है, ओहि दिन पर जाकऽ ग्राम कचहरीके कार्रवाइ चालू भेलै। तऽ वकील साहब सबसँ पहिले अधेड़ महिलासँ पुछलक, काकी तू हमरा चिन्है छै? तऽ ओ काकी कहै, हाँ हाँ तोरा के नहि चिन्है, एक नंबर के झूठा आ एक नंबर के लफंगा, कोनो बात के कोनो धीत परतीत नहि, वएह चक्कर में ने तोहर पहिलुकी कनिया भागि गेल रह। ई बात सुनि कऽ वकील साहब चुप। कनी काल के बाद इशारा केलकै वार्ड पंच दिसन, अच्छा काकी एकरा चिन्है छियै? काकी कहलक हाँ एकरा के नहि चिन्हते, एक नंबर के लफुआ, कोन मोगी छोरी सन एकर चक्कर है, आ तोहर जे कनिया भागि गेल जेठकी ओकरो साथ में ने एकर चक्कर रहै से तू नहि बुझै छह। ई बात सुनि कऽ वकील आ वार्ड पंच दुनू गुम। आब सरपञ्च साहब मने मने सोचऽ लागल कि कहीं वकील हमरा दिसन नहि इशारा कऽ दे, किया तब कनि दिन पहिले जे से आर्केस्ट्रा वाला झंझट के चक्कर में सरपंचो साहब के नाम उजागर भेल छलै कि जे आर्केस्ट्रा वाला लड़की के छेड़छाड़ में एकरो नाम आयल छलै। सरपंच साहब ओहिठाम से उठि कऽ बहरा निकलला, इशारा केलक वकील के अपना दिसन बजौलक बहरा में, आ बहरा में आबि कऽ ओकरा कान में कहै कि हे सुनि लिअ, केकरो दिया अहाँ कुछो पूछै छियै ताहि लए नहि कोनो बात है, लेकिन खबरदार जे काकी से हमरा बारे में किछु पूछि देलियै तऽ। एक दिन एनाहिए फेकन भाई के झगड़ा भऽ गेलै कनियासँ। भोरे भोरे उठलै तऽ ओकर कनिया कहलकै आइ हम जे है से नहि बनायब चाय ताय, आइ नहि जे भनसा करब, सब दिन हमही बनाउ सब दिन हमही करैत रहू, हमरा जे है बड्ड देह हाथ दुखा रहल है, जाउ बनाउ चाय ताय। आब इएह बात पर बातचीत होइते होइते दुनूके खूब झगड़ा भऽ गेलै कि फेकन भाई कहै हम बोलो भनसा बनायब, एनाही करिते करिते दुनूके झगड़ा भऽ गेलै आ झगड़ा भऽ होइते करिते करिते बहरा निकललै। तऽ आब सब रंग लोक रहै गाँवमे बुझिते छी, फेकन भाईके सोझमतिया ओकरा चढ़ा देलकै, हे कही देखै छै जा न जा न बोलू कचहरीमे आवेदन दऽ ने दह। लोकके पुछलक केना की हेतै, कहलकै जा ने सरपञ्च से आबैए, बोलो देखिए सरपञ्च से आबैए सब कुछ कऽ देतै। इहो गेल सरपञ्च से आबैए आ कनी कालके बाद घुमि कऽ अयलै तऽ फेन जे है से अपने ही खाना बनबऽ लगलै। तऽ ओकर पड़ोसिया सब जे एकरा चढ़ाउने रहै से कहलकै कनी कालके बाद अहें तऽ तू जे गेल छलह सरपञ्च से आबैए देखै छियै फेन अपने खाना बनबऽ लगल हँ। तऽ फेकन भाई कहै दूर बुरबान, सरपञ्च से आबैए गेलियै हम मुँहे पर देखै छियै सरपञ्च साहेबके अपना कनियाके साड़ीमे साबुन लगबै, तखन के हमर जे से ज्ञान खुलि गेल के आवेदन उवेदन सब कुछ होइवला नहि। एक आदमी एनाहिए गाँवमे ट्यूशन पढ़बै धिया पुता सबके, तऽ एकटा भुसकोल धिया पुता गाड़ीमे ओकरा देलकै 2 थप्पड़ जे है से, कहलकै पढ़ै लिखै पर एको ध्याने नहि रहैए, चल पढ़। आ जहाँ एगो के मारे तऽ बुझिते छी डरे जे से सब धिया पुता हाँइ कऽ पढ़ऽ लगलै, सबके बदलकै किछु ने किछु आ कहलकै सब बना। आ ई मास्टर साहेब अपने जे है से ओहि अखबार धए लै उठा कऽ पढ़ऽ लगलै। अखबार में न्यूज पढ़लकै, चेन्नई में एक शिक्षक ने विद्यार्थी को मारा 1 थप्पड़, इसके बदले जुर्माना स्वरूप में शिक्षक को देना पड़ा 50,000 रुपया। ई बात सुनिकऽ जे विद्यार्थी के जे 2 थप्पड़ मारने ओ विद्यार्थी कहि उठलै, सर कसम से ई कानून अपना ओहिठाम जे रहितै तऽ आइ हिन्दुस्तान में स्थान में हमरा से बढ़ि कऽ कोई पाइ वाला नहि रहितै। उत्तरी भारत में दुर्गा पूजा के दौरान गाम गाम में रामलीला हुई है। अहाँ न्यूज में देखबै पढ़बै अखबार में कि खाली खाली दिल्ली क्षेत्र में 1700-1800 रामलीला होइ छै, गाम घर गली कुच्ची जहाँ तहाँ सब ठाम रामलीला होइ छै दुर्गा पूजा के दौरान। उत्तरीय भारत के एकटा जेल में जे से किछु कैदी सब सोचलक दुर्गा पूजा नजदीक एलै तऽ देख कऽ कहलकै जेलर साहेबके, देखियौ हमरा सब जे से घर पर रहै छलियै सब बेर रामलीला करै छलियै, से एहि बेर जेलमे छी तऽ जे हमरा सबके इच्छा है कि जेलेमे रामलीला करती। जेलर साहब कनि सोझ मतिया लगै, कोनो बात नहि शुरू कर ने, कोनो बात नहि, जितना तक हेतै हम सहयोग करबै, हुआ। तऽ जेलमे रामलीला शुरू भेलै। तब आइ लंका दहन के दिन एलै। तऽ कैदी सब कहलकै जेलर साहब आइ तऽ जे छै एकटा रासाके व्यवस्था करऽ पड़त। एहि मंच पर से जैसे एकटा रास्ता बान्हल जेतै, जेलके जे देवाल है से ओहिसँ ओहि कात गाछमे ओहिपर जे सीन बनाओल जेतै जे लंका जरबै लए हनुमान जी जेतै ओहि कात ओहि गाछपर, आ ओहि कात जे से अहाँ जेलमे जैसे कुछ आगि तागि जरेबै से ठीक नहि हेतै, तऽ ओहि कात जे से कोनो कुछो जे से धऽ कऽ घास फूस धऽ कऽ ओहि कात जे से देवालके ओहि कात लंका जलाबऽके सीन बनबऽके, आ फेर वापस हनुमान जी रस्सा से चलि औतै। जेलर साहब कुछ सोचलक, फेर कहलकै कोनो बात नहि, रस्सा लगा दै छियौ, फेर वापस भऽ जाइके चाही। रस्साके व्यवस्था कऽ देलकै। स्टेज पर से जे से रस्सा बान्हि देलकै देवालके ओहि कात, एकटा बड़का मोटका गाछ रहै ताहिमे, गाछ किछु हटि कऽ रहै देवाल से, तऽ ओहिमे लगा देलकै आ पूरा रामलीला चालू भेलै। आ ई कैदी सब पहिले विचार केने रहै कि ई सीन जे है से कनि लेट से करऽके, किएक तऽ सबके बुझै कि 11 बजेके बाद जेलर साहब जे से पैक मारि कऽ जे है ने सुतऽके व्यवस्थामे लागि जाइ। तऽ होइत होइत लगभग 11 बजलै, तब जे से हनुमान जी जे ओहि रस्सीके सहारे ओहि कात गेलै गाछपर। ताबे जेलर साहबके पैको मारैके समय भऽ गेलै, तेनहर पैक मारलकै, ओकरा साथ साथमे जे एगो सिपाही रहै ओकरो जे से किछु दीपिया देलकै। निकालके बाद जेलर साहब कहियो हनुमान जी वापस नहि आबि रहल अइ, लंका नहि जरा रहल अइ। एन्हरका जे व्यास जी बनल है से कहलकै औतै नहि औतै नहि, ओन्हर जे से विभीषण से वार्तालाप होइत हेतै, जानकी जी से वार्तालाप हेतै, अंतिम नहि लंका जरूरते, देखियौ ने औतै की। आब जेलर साहबके नींद आबऽ लगलै, कहलकै ठीक है हम जे से आब कनि आराम करै छी। आ अपना सिपाहीके कहलकै तू देखैत रहिए, जखन के जे लंका दहन भऽ जाय तऽ रस्सा खोलि लिहे। फेनो जेलर साहब एना सुतलै तऽ लागल लागल जे से पैक तऽ देने रहै ओकर सिपाहियो, ओहो सुति रहलै। आब कैदी सब देखलक जे तखन के दुनू सुतलै तऽ ओहि रस्साके सहारे सब पार। भोरमे जे जेलर साहब उठलै तऽ अपना सिपाही से कहियो एकोटा कैदी नहि देखा रहल, कतऽ गेलू सब? तऽ ओ सिपाही आँखि मिलैत कहलकै जेलर साहब अपना सब तऽ सुति रहलियै राति, बुझाय ई सब जे से लंका दहन कऽ कऽ आ राइते लंका पर चढ़ाई कऽ देलकै, तऽ राम जी हनुमान जी सहित लंका हैत पहुँच गेल। जी हाँ, तऽ देखै छी अपने से तऽ बड़ नीक, लेकिन जे नीक लागल हुए वीडियो के तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। साथे जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू, आ फेसबुक पर देखै छी तऽ अहाँ जे देख रहल छी वीडियो ओहिसँ ऊपरमे लिखल जेतै पेजके नाम, ओहिके बगलमे हेतै फॉलोके बटन, ओहिपर दबा कऽ पेजके फॉलो कऽ दियौ, जाहिसँ हेतै कि जेनाहि हम अगिला वीडियो डालबै अहाँ तक पहुँच जेतै, अहाँके एको रुपैआ खर्चा नहि हैत। तऽ एनाही अपने सब हँसैत रहू, मुस्कुराइत रहू, दनदनाइत रहू। अखन वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।